नमस्कार जनकपुर। अखन अपने लोकनि सुनि रहल छी रेडियो मिथिला 100.8 मेगाहर्ट्ज कार्यक्रम पब्लिक डिमांडक साथ छी हम विकास आ तहिना कंट्रोल रूम से साथ देबाक लेल उपस्थित छथि सावन जी। किएक ने कार्यक्रम के शुरुआते में अहाँ सबके बीच में राखे जा रहल छी फ्रॉम the movies kick से लेल गेल हैंगओवर। हैंगओवर के बाद पुनः अबै छी अहीं के रेडियो सेट पर कार्यक्रम पब्लिक डिमांड के साथ। किएक नहीं सुनते रही हैंगओवर तेरी यादों का। हाँ बिल्कुल, ई गीत तऽ हमरो बहुत नीक लगैत अछि। किएक ने शायद शायद हमरो श्रोता लोकनि के शायद पसंद अछि। किएक ने now this song is playing on background. पुनः उपस्थित भेल छी तहिना हाँ शॉर्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः उपस्थित भऽ गेल छी पब्लिक डिमांड में। तहिना कोनो श्रोता मित्र छथि, देखी के छथि कहाँ। हेलो जी नमस्ते, स्वागत अछि पब्लिक डिमांड कार्यक्रम में। जी जी बिल्कुल राजू जी।